हमरा राखि लिअ, हम तऽ गरीब छी जे अहाँमे बनि दुख कऽ कऽ आ हम दिवस काटब, अहाँमे हम रहब। तऽ कहलकै कि कोइ बात नहि छै, से हमरा कमिए छै जन बनिहारके, तऽ हम राखि लेब। तऽ कहलखिन कि जे हँ हँ ठीक हइ। तऽ कहलकै कि जे घरवाली जे छै ने से अहाँके घर अङ्गनाके झाड़ू बर्तन करत, हम अहाँके खेत खलिहानके धन्धा करब। तऽ बोललै कोइ बात नहि छै। तो दुनू प्राणी ओहिमे रहै लागल। तऽ घरवाली घरमे करे आ ओ बेचारा जे रहै से अपन बाहर करे खेत खलिहान। होइते होइते हुनका घरमे रहते रहते से ओहि राजाके लड़का भेल आओर रानीके ओहि नौकर जे रहै ओकरा लड़की भेल। तऽ हुनका लड़का भेलै राजाके आ ओ नौकरानी रहै प्रजा, ओकरा भेलै लड़की। तऽ ओ तऽ अपना अपना भोग पारसके बात ने हइ जे भागमे केकरा की छै से। तऽ कहलखिन कि तऽ दुनू भाय, ओहो राजाके बेटा या रानी नौकरके बेटी जे रहै, तऽ दुनू सङ्गे खेले कूदे रहै एके घरमे। रहते रहते कुछ दिनके बढ़ते बढ़ते दुनू जवान भऽ गेल, सियान। तऽ